उड़ान योजनाक तहत देश भरि में शुरू कयल गेल हवाई अड्डा सब में सँ जँ सबसँ सफल एयरपोर्टक गप करी तो ओ अछि दरभंगा एयरपोर्ट। से एयरपोर्ट कमाइयक मामला में नित नव कीर्तिमान गढ़ि रहल अछि आ मिथिलाक एहि एयरपोर्ट सँ मिथिला सहित पड़ोसी देश नेपाल आ बंगाल धरिक लोग लाभान्वित भऽ रहल अछि। मुदा ई एयरपोर्ट एहि सबसँ बेसी चर्चा में जाहि कारणे रहैत अछि ओ अछि एतऽसँ आबऽ जायवला हवाई जहाजक टिकटक आकाश ठेकल दाम। से स्थिति ई छै जे पाबनि तिहारक समय तऽ छोड़ि दियौ, साधारण दिनमे सेहो साधारण लोग एतऽसँ हवाई यात्रा करबाक बारेमे सोचियो नहि सकैत अछि। आ से ई सब कहबाक कारण ई जे बिहार सरकारक मंत्री संजय कुमार झा एकटा ट्वीट केलनि अछि जाहिमे ओ दरभंगाक फ्लाइटक आकाश ठेकल दाम पर चिंता व्यक्त केलनि अछि। से वीडियोमे इएह खबरि सविस्तार कहब, संजय झाक ओ ट्वीट सेहो देखायब। बस अपने लोकनि हमरा संग वीडियोक अंत धरि बनल रहू। आगू बढ़ऽसँ पहिने नमस्कार, अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, हाल समाचारक संग हम छी अक्षय। असल में बिहार सरकार में जल संसाधन मंत्री संजय कुमार झा दरभंगाक आकाश ठेकल हवाई किरायाक संबंध में चिंता व्यक्त करैत एकटा ट्वीट केलनि अछि आ एयरपोर्ट अथॉरिटीक संग संग दरभंगा एयरपोर्ट सँ सेवा दऽ रहल विमानन कंपनी सबसँ प्रश्न केलनि अछि, जे ट्वीट अपने लोकनि सेहो अपन स्क्रीन पर देख रहल हैब। एहि ट्वीट में संजय झा लिखने छथि जे दिल्ली सँ दरभंगाक हवाई किराया पाबनि तिहार में तऽ आकाश ठेकले रहैत अछि, आम दिन में सेहो एतेक बेसी किएक रहैत अछि। ओ आगू लिखैत छथि जे उड़ान योजनाक तहत शुरू भेल दरभंगा एयरपोर्ट सँ दिल्ली, मुंबई आ बेंगलुरुक उड़ान सभक लेल बिहार सरकार एविएशन टर्बाइन फ्यूल मने एटीएफ पर मात्र 1% टैक्स लैत अछि, जखन कि पटना आ गया एयरपोर्टक लेल टैक्स में छूट लागू नहीं छै। एहन में दरभंगा एयरपोर्ट आवा जाय के किराया पटना आ गयाक तुलना में बहुत कम होबाक चाही छल। से ओ ट्वीट संग दिल्ली से दरभंगा, दिल्ली से पटना आ दिल्ली से गयाक एक सप्ताह बाद मने अगिला मंगल दिन अर्थात 25 अप्रैलक हवाई किराया सेहो संलग्न केने छथि, जे कि अपने लोकनि सेहो अपन स्क्रीन पर देख रहल हैब। एहिमे स्पष्ट देखल जा सकैए जे दिल्ली से दरभंगाक सबसँ सस्ता एयर टिकट 10,396 टकाक छै, तो ओतहि दिल्ली से पटना मात्र 4,056 टका खर्च कऽ गेल जा सकैए। तहिना दिल्ली से गयाक किराया सेहो 5,050 टका अछि। से संजय झा अपन ट्वीटक माध्यमे एयरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया के मेंशन करैत फेरसँ अनुरोध केलनि अछि जे दरभंगा एयरपोर्ट से दिल्ली, मुंबई आ बेंगलुरुक बीच हवाई किराया पर पुनर्विचार कयल जाय आ पाबनि तिहारक दिन सभक लेल किरायाक अधिकतम सीमा निर्धारित कयल जाय। संजय झा अपन एहि ट्वीट में उड्डयन मंत्रालय, दरभंगा एयरपोर्ट, स्पाइस जेट आ इंडिगो के सेहो मेंशन केने छथि। से जनतब दी जे दरभंगाक विमान सभक बढ़ल किराया के लऽ मंत्री संजय झा लगातार आवाज उठबैत रहला अछि, मुदा एखन धरि एहि दिस कोनो पहल नहि कयल जा सकल अछि। से स्थिति ई छैक जे एक दिस जतऽ लोक दरभंगा एयरपोर्टसँ मुँह मोड़ब शुरू कऽ देला अछि, तऽ ओतहि दोसर दिस एकरा सभक अछैत विमानन कंपनी सभक मोनोपोली कम होबाक नाम नहि लऽ रहल अछि। से इएह सबके देखैत बिहार सरकार में जल संसाधन मंत्री संजय कुमार झा ट्वीट करैत चिंता व्यक्त केलनि अछि आ संबंधित निकायसँ एहि दिस पहल करबाक आग्रह केलनि अछि। अपने लोकनि सेहो एहि विषय पर अपन विचारसँ हमरा लोकनि के अवगत करा सकैत छी, ताहि लेल नीचा कमेंट बॉक्स खुजल छै, ओतऽ अपन मोनक बात लिखी आ हिना देखैत रही मिथिला चैप्टर। कैमराक पाछासँ सहयोग कऽ रहल छथि विशाल, हम छी अक्षय, नमस्कार।